नाम लेल के मनसा के आगि धऽ लै छियै। हँ, के नहि जाइ छै नैहर पाबनि तिहारमे? कहलियै होलीमे जायब। आबि गेल होतै तऽ मछलिए मँगेबै। की करै छियै? कहली एलै छोड़ा। हम कतऽ गेलै नहि गेलै हमरा की पता। जे हमरा हम संग ही गेलै कहने ने रहियै एक कि झोंकी नेंगरा लड़ि लग जा करके ओकरा लग 1500 रुपया हम देने छियै से लऽ के आबे। हमरा नहि पता, हमरा एखन तक संग एक एबे नहि झोंकी केलै। हम कहलियै लड़ि आयल होतै गेलै। मछली हाट से आनबै खरीद के। बताब, टेंशन पर टेंशन देतै, मतलब हरदम घूमही में ओकरा निक लगै है। नहि कुछ तऽ अहों नहि हमरा कहै की छी। कहै छै से कहू ने, हमरा संग तऽ अपने लड़ि कऽ गेलन हँ। लड़ि के गेलै? हँ। अहाँ से किया लड़ल? अहाँ संग किया लड़ल? की भेलै? किछो नहि भेलै, नैहर जाय लए कहलियै ताहि दुआरे। तऽ खून तक चहरिए गेल होतै, तेहन बाते कऽ देलियै हन। हँ, हम तऽ तेहन बाते कऽ दै छियै, हमर बात पर तऽ सबके खून तक चढ़ि जाइ आ छै। पबनी तिहार आबे वाला है, होली आबे वाला है, अहाँ नैहर जाउ। हँ तऽ के नहि जाइ छै? लोक पाबनि तिहारमे जाइ छै नैहर की ओना जाइ छै अनदिना? तऽ अपना घर छोड़ि के दोसरा ओतऽ जेतै? तऽ कोनो आ कहबै- लक्ष्मी पूजा तऽ छियै ने जे अपना घरमे करबै। होली छियै, होली सब लोक जे जाइ नहि छै कोनो नैहर। पबनी रहै, अपना घर दुआर में रहै तऽ नीक लगै। हँ तऽ दुनू बाप बेटा ने एके पाठ पढ़ने छै, बुझलथि ने? जेना बेटाके कहै छियनि एम्हरसँ तऽ ओहि कानसँ निकालै छै, आ हिनका कहै छियनि ये तऽ ओहो तऽ ज्यादा उचित बात अथी तऽ करै ओहो छै। कहै आ हमहूँ ठीक छै कहै छी कि हम कहब चलि जाउ। तऽ एनाहीमे जे अपने सब जे कहै छथिन हमरा माछके खायके मोन करैया, मौसे खायके मोन करैया, आ तखन जे हम कहियनि जे हम नहि बना देबनि, तखन केहन मोन हेतनि? देखक, देखक। से कहत ने। तऽ बनेबै किया? कथी लए छियै अहाँ तऽ? कथी घरक लेल काम छियै? काज, खाना पीना जे हँ जेना हम होतै हिनका बनबै। सबके नौकरपन करै छियै, जिनका सबके नौकरी करियै। ए, ई हँ नौकर आ नौकर पर कोन बात है? हँ तऽ हम कहि तो देलियनि कथी हँ लए ठीक होइए? छै ने, बहुत ऐ? बर्दाश्त कऽ लेलियनि हँ। एहिमे बर्दाश्त करे वाला हँ कोनो बात है? बहुत की बर्दाश्त केलियनि। फालतू भऽ गेल हन? लेकिन हँ, एहिबेर ऐ? होलीमे हम जेबे करब। ई 2-4-5 दिनका बाद होली छियै, हमरा काल्हि हँ परसू दोसरा विदा के कऽ दू। ससुर जकाँ नहि ने गाड़ी बाजै छी तऽ मन बढ़ि गेल। की करती? मारती? हँ मार मारती से समय कहू ने, एतै तऽ दोसरा ओहनो के हो। ससुर जकाँ। जेना इहो मन दोसर के छोड़ै। पुतोहु जकाँ नहि बुझहो, ठीक छै ने? दोसर के हमहूँ पुतोहु जकाँ। बर्दाश्त कऽ लै छियनि से बहुते करै छियनि। दोसर के पुतोहु जकाँ मुँह ठोर है। देखै छियै कहियो हल्लो गुल्लो होय कि झगड़ो हल्लो होय है? गुल्लो। हँ तऽ ओ अहाँ नहि रोज करै छियनि ड्रामे, हम तें। ड्रामे हम स्टार। नहि करै छियनि तें। जब उठ खड़ा होय नैहरे जाउ, हँ, नैहर। जाके नैहर, हँ? नहि हमर जाय, नैहर के नाम नहि छै जाय, आगि कनि आगि पड़ि जाइ जाके छै। देखा। जेबे करब। जाके आ देखा हमहूँ दियौ देखै तऽ छियै देखियौ केना बाप मिश्री के लाल नाम की छै। करे घरमे हमहूँ देखै छियै डरामा मिश्री लाल खाइत के कते ताकत छै, ओकर जे बाप के बजेतै ताहि बाप के सब बजा लो। की करबै? जेबे करबै। की करबै? की कऽ मतलब लेबै? हमर बात काटब ये, हमर बात जे हमर बात पूरा गांव के आदमी करे है, अहाँ हमर बड़का बात पथक्का उड़ै उड़ै छनि ने हिनकर नामसँ। नाम तऽ तेहन है कि कोनो पर परिचय दियौ तऽ सबसे पहिले के तऽ मिश्रिये लाल। एहि गाँवके लोके सब छै तेहने, तें दुआरे मिश्रिये लाल। हमर दिमाग नहि खराब करू, ठीक छै ने? हम तऽ जाइ छी कहै हम लए, मूड कम बना से के कम चल कुछो कि माछ मूड खेलाय। लगा कऽ, माछ माछ दुनू कुटिया तऽ तेहने कुटिया छै, ओहो कुटिया छोड़ा मुरा के खेता, माछ के मुरा खेता, कुटिया रो माछ खेता नहि देबल की नहीं करबै? जा देने तऽ लागले हन, तऽ लागले। माछ है रोक कऽ देबनि हिनका दुनू बाप बेटा के। ढेर काशी ज्यादा जुबान पर लगाम दिया। कते मुश्किल से हँ, माछ है रोक कऽ देबनि। देखै छा बाप रे, ले ले लियौ। अरे कते मुश्किल से जे छै 500 रुपया देलका हैं? बाप रे। सर, 20 बेर का ओहो माछ। कंजोरे बता। 20 बेर के कहै छै से नहि देलका हँ पैसा। हमरा की पता, ओहो तऽ दऽ देलको तऽ बुझी शुक्र हो। अब कहिया देतै और पैसा पता नहि। 500 देलको, ओहिमे से 200 के मछली आयल। आ घर वाली जते ड्रामा ठनने हो। कथी के ड्रामा? कथी के ड्रामा? नैहर जाब, नैहर जाब, कहाँ दिन तोरो से झगड़ा कर कोना हमरो से। नहि रे, मना करै छै नैहर नहि जाके लेल। कहलियै ने माछ आन तऽ मूड़ा खातिर मूड़ा बता। गए। की? समझाई फालतू फालतू जे बन भेल। हँ, की छियै? तऽ 20 बेर के कहलहुँ तऽ नैहर के अखन नहि जो, नैहर नहि जो। मना हम बात नहि करही नहि। जायब नहि तऽ होली छियै, हमरा जाय दिअ, ठीक छै ने? नहि तऽ घरमे बड़का हैत। होली के बाद चलि जाओ, आर कोनो बात? ई तऽ कोनो बड़का बात नहि। हम पाबनि तिहारमे जाके जब होलीके बाद ओतऽ भाव सब होली खेल। ज्यादा ज्यादा के होली में जेते जो चल। हँ। की जेबे करबा? करबै। ए मोन तऽ बढ़ि जेतै, जे जे कहै से से कह। पाबनि तऽ हम झगड़ा करबा बताबऽ। हँ तऽ डरबे केना नहि, मारतो ने, मारतो नहि कभी। डरबा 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 कथी भेलै? कथी के मारतै? मतलब ड्रामा करबा क्यों हम बताबऽ? सबके मारने फिरै छियै डरामा ने, नहि है। कपार फोड़ने फिरै छियै, लट्टी मौगी छियै ने। छेबे छी, दुआरे। छेबे छी। हँ, ई तऽ बड़ नीक छै, बड़ नीक आरती उतारबन हिनका ए मुँह से मुँह शुक्र निकलै छै। मनाउ कि हम नीक छी। हँ तऽ इहो दोसर पुतोह रहितै ने तऽ हिनको सोझ कऽ दैतन, बुझलखिन? कही आ हिनको कहबा सोझ कऽ दैतन। कहबा। नीक लगै छौ? हमरा बड़ नीक लागैए। नहीं, बहस बड़ नहि नीक कर। लागैए हमरा। जो मछली लऽ के आ, अब हम दूरा पर छी। जाइ छी। आ नीक नियर बढ़िया से बनेबै तैर बघेर के ओहो हम फेर देखब।